जे हमर भाय छी, बियाह करै छी, दान करै छी, एना करै छी, ओना करै छी। हँ, सासुरसँ एलै आ तखन आब की कहैए, हमर घरवाली कहलक हँ अलगे करै लेल, तऽ की करबै भाय? अलगे तऽ ओ छैहे। ओ कहिया एक बुझलकै? ओ कहैए जमीन जथा सब चीजके बाँटि दै लेल। हँ, तऽ चलू ठीक छै, हम कहलियै जखन किछो नहि भेटत। हँ, ठीक छै। कहलियै भैया के? कहलियै। भैया कहलक? कहैया जे बड़ जे बहु पर मे उड़ै छी से एतेक नहि उड़ू। कथी हम बम पर उड़ै बुझलहुँ छी? ने, किछो जमीन के बंटवारा अथी नहि है। जे घरवाली के आने के या राखे के यऽ तऽ राखू गो। हाँ, तऽ नहि हेतै, बिना बंटवारा कयल नहि हेतै। हमर घरवाली कहलक। मतलब अहाँके घरवाली एते कथी? हँ, जब अहाँके तक घरवाली बंटवारा, हाँ। आँ यौ, तऽ अहाँके घरवाली आबिते आयल जे कहत से हेतै? हमसभ तऽ किछो नहि छियै। तऽ कथी अहाँके डर से माने कि ओ नहिरे रहै आँय? नहिरे के रहै तऽ जतऽ रखब ततऽ राखू, दलान पर का घरमे राखू गो। हाँ, नहि रहतै ओते, ओ नहि रहतै। का ईंटे किया वाला नहि रहतै। रहतै? ईटा माने वाला अहाँ रहबै ईटा वाला? ओहो ईटे वाला छियै। झोपड़ी। हँ, झोपड़ी की छै, एल्वेस्टर देल छै। नहि ओहो रहतै। ईटे वाला छै। जब बंटवारा एतेक पक्का मे राखे के शौक छल तऽ केहन पक्का पीट लेलहुँ? पीट लिअ पक्का। तोरा दूगो रूम है तऽ एगो हमर है ना, आँय? कथी कहाँ के यऽ? नहि, दुनू है। कथी के यऽ? तहन की रखबै ने? हँ, हमर घर वाला अहाँ कमाए बड़ कऽ चलाक देने छियै यऽ। माने हमर हमर कनिया घर वाला झोपड़ी मे रहतै, खपरा वाला मे हँ रहतै। जहिया घर बनल छलै ने तहिया हमर घर वाला कमाए कऽ देने छलै बाप के पीठ पर मे। हाँ, तऽ अहाँ हम की नहि देने देने छलियै, रहियै? नहि देने छलियै तऽ हँ? हमर हक नहि है? नहि यऽ। कुछो आ नहि जानै जमीन छियै। का जथा हाँ, कहाँ तऽ भैया के बँटबै? कहियो बंटवारा अहाँके करै। बहु एतेक सपरतीब? हँ, एतेक सपरतीब यौ अहाँ सबके लोक नहि किछु कहैया एक तऽ तें दुनूमे दुआरे? पटरी नहि खाइ छै। सएह तऽ। कहै छियै, अहाँ हँ। हमरा कथीके पटरी खायत आ नहि खायत? अहाँके घरवाली बड़ सतवरती। 2 दिन लेल अहाँ सासुरसँ रहि कऽ एलहुँ हँ तऽ अहाँके सासुर नहि, कान हमर भरि घरवाली देलक तऽ अथी खराब, कऽ हमर घरवाली देलहुँ? खराब। हँ, नहि, अहाँके अहाँके घरवाली तऽ बड़ सुन्दर, बड़ नीक, बड़ सुशील, तऽ माथा पर बैसा लिअ, ओकरा जाउ घुमू पूरा घर, बुझलहुँ? हाँ, तऽ कुछो नहि जानै छियै, हमर बंटवारा कऽ दियौ, हमहूँ लायब घर। किछो नहि बंटवारा हैत एखन। नहि जे ओ रहतै। अखन किछो नहि बंटवारा हैत। ओना कऽ कऽ बियाह करेलक, भैयादान करेलक, पढ़ेलक लिखेलक, कपड़ा लत्ता आइ सबटा हाँ बिसरि तऽ गेलियै। हाँ, तऽ सबके हँ? रहै हक करे के। किया सबके हक रहतै हाँ। यौ? किया सबके हक रहतै? ककरो हक नहि रहै छै भायके करैके, बुझलियै ने? हाँ, तऽ हमर हमर हक हटा दियौ, बाँटि दियौ। नहि बाँटब। कथी के हक अहाँके? किछो के हक अपन नहि। न लू, नहि हमर वाला केला बाँटब। लेबै? एहिठाम कथी हम अहाँ छियै बड़का। जबरदस्ती मानी नहि बंटवारा हँ, करबै? तऽ जेठ एहिठमका हम छियै, बड़का हम छियै। अखन किछो नहि नहि, बाँटि हमर देब। कुछो नहि चलतै। हमरा जहिया मोन हैत तहिया बाँटब। अहाँके कथी लगे है कि नैहरे में रखो? जब हाँ, तऽ जाइ राखी छी हम, 10 गो लोग के लगे जब बहुत हो। नैहरामे राखू या माथ पर बैसाबू या रोड पर नचाबू, जतऽ राखू अहाँ। इएह चालि से तऽ अहाँके दुनू में बहु हाँ छी तऽ इएह चालि से नहि पटरी अपन खाइ। बहुके चालि देख लिअ, तकर कथी बाद देखबै? हमरा बुझलहुँ ने। इएह चालि से नहि अपन अथी बहुके होइ। चालि देखू। अपन बहुके चालि बड़ नीक यऽ। हँ, दुनू अपन जे बहुके हाँ, तऽ चालि दुनू बड़ जे नीक यऽ। मेल से रहतै तऽ ई नौबते नहि से एतै अपना बहुके बंटवारा करे। सिखबितियै ने। तऽ जाइ छी हम, अपना 10 गो बहुके लोग के कहै छियै सिखबितियै केना नहि तऽ बंटवारा बजाबियौ माने 10 गो बुढ़बा के लोकके। धन अहाँ 10 गो हड़पि लोक रखबै। अहींटाके चिन्हैया? हँ, आ हमरा सबके नहि चिन्है हाँ, तऽ छै? अहूँके चिन्है है ने, तऽ सब देखियौ चिन्है केना छै बंटवारा आ नहि सब करै बुझै छै। छै कतेक बियाहमे कतेक की खर्चा केने हाँ, तऽ रहौं देखियौ आ जाइ कतेक छी कर्जा जाइ छी लेने मुखिया छी। सरपंच हँ, सब। तऽ जाउ ने मुखिया सरपंच के बात।